जय मिथिला। हम टिंकू झा। आइ अहाँ सबके हम ई दिखबै छी पितर पक्षमे पितरके लेल ई जे महीना छै, हिन्दी भाषी श्राद्ध महीनाके नामसँ जनै छथिन आओर ओनाहु बहुत जगह यू पी, बिहार आओर खास कऽ मिथिलामे जे छै ओ कहल जाइ छै पितर पक्ष। पितर पक्षमे जाहि दिनके तीथि अबै छनि, लोक ब्राह्मण भोजन करबै छथिन। आइ अशुद्ध केराके पातपर, मिथिलाके जे भोजन छै ओ केराके पातपर छै। हमर दिखाबऽके उद्देश्य अछि, कर्म ही पूजा है, कर्म ही धर्म है, कर्मे प्रधान छै, कर्मसँ बढ़िकऽ किछु नहि छै। आओर देखियौ, ब्राह्मण भोजनमे लीन छथि बाबा। आ ई एको बेर देखबो नहि करै छथिन, खाली मुँह आओर हाथके लड़ाइ कऽ रहल छथि। आ देखियौ, मिथिलामे तरुआ आ खास कऽ तिलकोरके तरुआके बहुत महत्व छै। की छै बाबा? बाबा, की की सब खाइ छियै? एहिमे की सब अछि? देखियौ, पापड़ छै, तिलकोरके तरुआ छै। कनि तिलकोर देखबियौ ने, कोन छै तरुआ? कनि हाथमे उठा कऽ देखियौ, नीक लगैया। तिलकोर मिथिलाके पहचान छै। आओर इम्हर सेहो छथि, भोजन करै छथि। की पंडीजी, की छै तिलकोर के तरुआ? तऽ कहियौ। हँ, छै तिलकोर की, बहुत रास छै। इएह तऽ हमरा मिथिलाके सबसँ बड़का चीज है। कनि उठा कऽ देखबियौ। तिलकोर है, परोड़ है, बैगन है। आलू कोबी के रसदार छै, आलू चोखा छै, झिमनी छै। देखियौ। पड़लैया। आओर पित्त कर्म जे होइ छै, एहिमे अहाँके ओल, ओलके सेहो महत्व छै। हँ, ओल छै। पितृमे ओल छै। आओर पितृकर्म जे छै सबसँ बड़का प्रधान छै। आइ पितर पितराइन, ई मिथिलाके संस्कार छै। आओर ई देखियौ, लास्टमे दहीके साथ सेहो एहिमे शुद्धि होइ छै। बिना दही चीनीके लोक शुद्धि नहि कहै छै। आओर पितृभोजन जतेक करेबै, कर्म, कर्म ही धर्म, धर्म छै। कर्मसँ अहाँ सही कर्म करबै तऽ अहाँ बहुत आगाँ बढ़ब। आओर ई मिथिलाके जे पहचान छै पितर पक्षमे।